सबके बेटी पुतोह भोरे उठलै, सबटा घरके काम काज कऽ कऽ आ जलखै सब बना कऽ सबके जे छै से खिया पिया देलकै, आ तब घरके काम कऽ। आ हमर जे छै से महारानीके बेटी, आँय लगै छै कते महाराजाके बेटी छै, अखन तक सुतल छै। एहि लए जे हम बजबै तऽ टोला मोहल्लाके सब मौगी सब की कहै छै, ललमुनिया अहाँ बड़ नंगटिनी छियै, पुतोहके नहि बसेबै, बड़ कठिनसँ बेटी पुतोहके बसबै छै। आ से देखऽ, एहि लए गारि देबै हमरा तऽ मोन होइए जे की कहूँ की नहि कहूँ। कथी जे छै से देलकै हन भिखमंगाके बेटी जे तै गुमानसँ पड़ल छै। कनिया ये गे माय, गे माय, मोन तऽ होइए बिछौने पर जाकऽ झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकालि दौ। एको दिन लाज लिहाज होइ छै? की कहै छियै, एते कहूँ हल्ला करलकै भोरे भोरे। ई पहिले कहू जे एते टा के बेर भेलै हन, केकरा घर में ने खाना पीना बनले हन? अखन तक जहाँ सुतल छियै। एहि लए हम बजबै तऽ कहतै सासु जे छै से बड़ बजक्कर छियै। हमरा बहुत तेज कपार दुखबै छै माय, एना हल्ला नहि करियौ। बनबैके यऽ तऽ बनबू, आ नहि बनबैके यऽ जाउ अहूँ सुति रहू। दैया के दैया कहै छै, आइ दुख माय दुख आ थरिया उजार दुख। एगे मौगी, आ 4 दिन से हम उएह ढारी देखै छियै। बाहर कऽ के आबै छियै घरमे, फेर खाना बना कऽ रखै छी आ भरि भरि थारी खा लै छै, आ तकर बाद तोरा छुटि जाइ छौ माथा। एक दिन नहि बनेलियै तऽ आब 4 दिन भऽ गेलै। 4 सब दिने दिन भऽ बना गेलै? बना कऽ दै छियै खाय लए तऽ अहाँके तऽ बड़ नीक 4 दिन लागैया। परसू खिना ओनाही हर जोतै छलै हरबा जे छै से बेचारा भूखे अथी रहै, तब एलहुँ हन बाप बाप के, तब दऽ कऽ जे छै से चटनी रोटी आब ओकरा बना कऽ बुझियौ ने देलियै खाय लए। खाना बनबै मे केहन मेहनत लागै छै, बुझियौ ने। हमरा मेहनत छै, दोसर दिन अयबो करतै हरबा जौन सब? नहि एते एते हमरा ओसँ मतलब नहि छै। हाँ, अहाँके माथा मतलब दुख यऽ नहि हम समझ सकै छौ। जल्दी हले तरकारी काट आ जल्दी जाके जे छै से खाना बना, हम देखिएगा दूरा पर माल जाल के। हमरा नहि जरूरी यऽ, हमरा बहुत तेज दर्द करै छै बुझलियै। हम नहि जायब, खाना उना नहि बनायब, हमरा सबके नहि हैत। बनबैके यऽ तऽ बनबू, आ नहि बनबैके यऽ तऽ छोड़ि दियौ, हमर साफ बात छै। जच्ची कथी करै छी तऽ तोरा एक तऽ नहि बनेबही तऽ जो दूरा पर जो, माल के देखाई गल। दुआरा पर केना? हम ककरो से बात करे के मन नहि करै छै। और अहाँ उठलियै आ भोर से एकदम डाइन मौगी जकाँ फदरै छियै, एना कोनो लोक फदरल ज्यादा बोल यहाँ हंसुआ सब जीए पर हम काटि देबो। जी पकड़ के काटि दै छै। बाप तऽ जे छै से बैठे ला के छै एगो पटिया ने देलको, ने पानि पिए ला एगो थारी देलको, आ भीख मंगा बाप के कहै छै ने नौकर एकटा दऽ देला। हमर बाप पर नहि जाओ, बुझलियै कि नहि? अगे एको रत्ती लाज शरम होइ छौ तू हमरा से मुंह लगैमे? मुंह लगेबै कथी मुंह लगबै छियै? एक दिन आइलियै पकबै लए तऽ एकदम से ई पहिले कह फदरै जे छियै, कोन फदरै तोरा छियै। माथा कतऽ दुखै छौ देखियौ। अगे, गरमी। कहाँ तोरा माथा छौ? हे दैबा हो दैबा, आँय ने एको रत्ती देह गरम छै ने माथा गरम छै, तऽ कथी तोरा होइ छौ गे? देह गरम छै कि माथा गरम छै? अहाँ दोसर के दुख बुझै छियै? हम अपना कथी कनियो दोसर टा के दुख बुझैया। हम तऽ सहिए कहि रहल छौ, लेकिन एना जे करबही तऽ ई रवैया कऽ कऽ केना चलतै घर? केना चलतै? जेना चले आगि लागे। छौड़ा हरदम हमरा फोन से कहतै, माय गे तू जे छै से देखी हमरा कनिया के, आ नहि कोनो जे छै से नहि रे अथी करी है। अहाँके भरि गाम जाय दियौ। छिछुआयल नहि होइए ने, जाकऽ शिकायत नहि ने करै होइए, घरेमे ओझरायल रहै छियै ने, ताहिसँ बुझै छियै कि जे मौगी काज नहि करै छै, बहाना मारै छै। हम बहाना मारै छियै? अपन दुःखके बहाना मारै छियै? अहाँके दुःख होइए तऽ हम सेवा करै छी। आगे भाई कटनी, केकरा लगन हम जाइ छियै खिस्सा करै लए? खिस्सा नहि करै आँय? छियै, एक चुटकी बात तऽ जाकऽ पूरा गामके छिड़ियाबै छियै। कथी पूरा गांव के? ज्यादा गांव गांव के बोलना तऽ तोड़ देबो। हले जल्दी बना खाना। कथी? ओहि दिना ऋतुआ के माय कहे रहे हमरा जे आए मिरचैया वाली, अहाँके सास तऽ अहाँके बारे में बुराई बुराई बात कहैया, बुराइया करैया सबके जाकऽ। ऋतुआ के माय कहलकै हन? हाँ। ऊ तऽ हमरा पर जे छै से लागल छै, आब ज्यादा अथी करबही। आब जब ओकरा से झगड़ा करै लए घर से फुर्सत नहीं है, झगड़ा कर के मन नहीं भरे ओ हमरा बुझा दैया तोरा घर में जे छै से तोरा बीमारी पकड़ै छौ, आ एकोटा काम नहि करै छै, देह में सल नहीं या रग टूटल या। आ ऋतुआ के माय, एकर मतलब तू नामी छी भरि गांव के जे घरे घरे हम जाके घरे घरे नहीं गेलियै रह, उएह अयले रहथिन अहाँके खोजैत खोजैत काल्हि खुना, तब कहे रहे अहाँके खिस्सा। चुपचाप खाना बना। हम नहि बनेबै, आ हमरा हम सबके- देखै छियै ओकरा ऋतुआ के और के की कहै छौ लगे। कोई कुछ कहे, अहाँ जाओ पगड़ी बान्हि लियौ फड़ा आ जाके लड़ू के भरि टोला, हम ओते नहि जाइ छियै करै लए। हम केकरो से कहै छियै पगड़ी ने बान्हबै तऽ की हम छोड़े वाली छियै? गरमी आँय? गरमी। हमरे नाम छै तीन ललमुनिया, हम खानदान छोड़े के वाली नहि नातिन छी। छियै। ओकरा जे छै से कोन बाप से, बाप से ओकरा हम भेंट कऽ देबै। कतऽ रहू? हाँ? छोड़बै कतऽ किया? चलियै झगड़ा करै लए? हम चलू जाइ छियै घरमे सुतै लए। सुतै लए बुझलियै? नहि। जतबी कहलियै तू खाना बना। नहि, हमरा छै खाना बनबै के जरूर। तै बात छै जे दिलचन माँ, तऽ ओकरा देखा दै छियै केहन होइ छै से। ई पाइ लऽ लेने है आ घरमे सुतल यऽ। है सुनू सुनू सुनू। हाँ। अहीँके खोजै छली। हमरा कथी लए खोजै रहियै? ओ हमरा कथी लए खोजैत रहियै? एहने जगह कहै छै लै कला मे कियो नहि जाने आ दै कला मे पूरा गाम के लोक जानते, बुझलियै ने? हल्ला की करै छियै? हल्ला हाँ। अंधून करै छियै ओ दै तऽ हल्ला नहि करबै, लाज लगै लगैया तऽ पैसा निकालि कऽ दऽ दिअ नहि हम हल्ला करब अहाँके टोकने हमरा पेट नहि भरत हे यौ बुझलियै? रास्ता पेड़ा जाइत रहै छियै हे यौ हे यौ दिलचन हे यौ दिलचन पैसा लाबू पैसा लाबू एहिना पैसा होइ छै पेड़ा। लाज शरम नहि करू बुझलियै ने लाज तऽ अहाँके खुद नहि अछि लाज शरम- लाज लाज के शरम के रहत बात ने। बंद करू। कतौ से खरीदो लिअ लाज लऽ जाकऽ बुझलियै खरीद ने? लै छै, देह निर्लाज पीन लेबै। शर्म कहाँ के रहितन पैसा, पाइ लऽ पैसा, लेलथि पैसा। आ अखन सुतल छथि सुतल जाइ छियै मुखिया सरपंच सुतल के नहि कहै छियै लए, मुखिया बुझलियै ने? सरपंच के बजे बजे नहि घुरै बैठाबै छियै छियै पंचायती नहि बैठा के पैसा आयत अहाँके ब्याज पर लेने छी ने तऽ ब्याज आओर बढ़तै 2 महीना बाद मे देब हमरा घर में सब बीमार अछि बुझलियै ने बीमार यऽ तऽ बीमार हमरा रहऽ पैसा दियौ। चाही से हमरो नहि हेत- देली हन आ नहि देली तऽ हमरा सन के खराब लोक अहाँके कियो हे नहि यौ मिलत। पैसा से खराब कहि दै नीक छी। नहि करू खराब नीक हँ। नीक नहि नहि ने करू अहाँ एते के ठकने छियै ने लेकिन ठकने हमरा नहि ठकने छियै। करेगा सबके पर 2 महीना, छिपा 4 महीना छिपा बाद मे कऽ दै छियै। पैसा सुन लेब से 2 बुझि महीना लिअ। 4 महीना के बाद दै छियै अहाँके ब्याज भैया 2 महीना के और बढ़तै ब्याज पर 2 महीना के बाद दे पैसा ई रास्ता पेड़ा हे दिल चौन पैसा लाबू पैसा लाबू एहिना बजै छै महिला भए के केना एना नहि बजै बोलै छै महिला छै तऽ कथी करतै महिला के कथी के अधिकार नहि छै पाइ जखन लेलियै तखन महिला नहि रहै तखन पुरुष रहै अखन जेंट्स रहै अखन कथी महिला भऽ गेलै थोड़ा बनि के भीड़ गेलै लड़ै लए रास्ता पेड़ा भर भर करेजा पर छिपाटी गेल बाप रे बाप खींच लेब आ महिला अरे भऽ कऽ तोरी के महिला तब कहै छै ने महिला से नहि लागे मुँह कान से चाइन कऽ ई तोड़ गे। देब, से कहि दै छी पैसा एना मे बुड़ियो जायत हमर हाँ। अहाँके बाबू के दिन नहीं है जे बुढ़ा लेबै हमर पैसा बुढ़ा कहलक बुड़ियो जायत करेजा एना पर छिपाटी महिले मारि गप कऽ पैसा लऽ बुड़ि जाइ छै पैसा। कते ठिना तऽ ने कियाक निर्लज पैसा लै आदमी छै, के पैसा। अहाँके कथी छियै रास्ता हैं? पर हे पैसा लो हे पैसा लो और के गांव समाज में छै ने यौ के? और परिवार छै गाँव ने समाज में एना छै, नहि पर छै परिवार छै, एहि तऽ रास्ता लाइक मे एना के करबै सीना नहि तानि के चलि हैं? जे पैसा सीना लो तानि कऽ चलबै नहि हैं? धऽ दिअ ने बड़ लाज लगैया तऽ लाज लाज शरम के लागै। तऽ पते नहि रास्ता है। दऽ कऽ जाइत हैं? रहल, पैसा ककरो से लो। खरीदो लिअ ने नहि अपना होइया तऽ विचार घर में जखन जाइ छियै ने मांगे ला तऽ पप्पा नहि छै ई नहि छथिन रहतै कोई तब ने देब आ रहबे ने करतै तऽ कतऽ से देब? रहतै कोई आ जखन बाप मरे पड़ल रहै जे कोई नहि उठेनहार रहै तखन हमरा से दुनू एक से लोर चुबै लोर चुबै रहै इतना जरूरी रहै आब जरूरी भए गेलै आब 2 महीना और रहतै जरूरी में पैसा ब्याज हेतै आ 2 महीना के ब्याज बेसिए कए के दए देब हमरा आइ पैसा चाही नहि ब्याज चाही हमरा बुझलियै ने 50,000 के 50,000 चाही हमरा बाप रे बाप बुझलियै? 50 के 50 चालीसो मिलत तऽ राखि लेब हमरा ए 40 मिलत घरारी लिखा लेब कथी छियै घरारी खराब लिखा लेब। देने छी कोटा से चार गो केना मिलल कमाइ है, ला से केलक उठा के यऽ? देने छी लागै जे खाइए जेतै तेना बोलै छै। जे रति दिमाग नाम के चीज दिमाग नहि छै तऽ अहीं दिमाग से चलै छियै हमरे दिमाग से चलते छी बुझलियै ने नहि दिमाग से देबै चलै भाई पुआर देखै छियै कए दिन से लोग आइ हम छोड़े वाला नहि छी। पुआरे देखै हयै, छियै हमरे पुआर अहाँके जे छै से पुआर के झखैन यऽ अहाँके एको लाज लिहाज नहि होइए ये ऋतुआ के माय की बात चाहै आँय? हमरा पुतहु के जहाँ चढ़ा बढ़ा देलियै एकटा बात कहू तऽ लाज शरम अहाँ पहिले केना के लए लेलियै हमरा हम केना के नहि लेब अहाँ ई पहिले कहू जे हम अहाँके हम कथी कहलहुँ ने अपना पुतहु के बारे में जे हमरा पुतहु के अहाँ चढ़ा बढ़ा देलियै जखन हमर मौगी सुतल छै घर के काम काज नहि करै छै हमरा ओतने फुर्सत छै जे अहाँके पुतहु के जाके बात करब अहाँके देखियौ। पुतहु के सिखायब हम कहि कऽ अपना तऽ दुनू सास पुतहु बनबे ने करैया बुझियौ माने हमरा जे छै से अखन कहलक हन अहीं के नाम जे अहाँके ऋतुआ के माय हमरा सब बात के कहलक कहला हमर हमर पुतहु कहलक अहाँके हन। पुतहु के भेंटो नहि यऽ एक हफ्ता से हमरा आइ 8 दिन से 8 दिन पहिले बाटे जाइत रहत कहत रहे केना छै दीदी तऽ हम कहलियै कि ठीके छै कहि कऽ हम अपन चलि गेलहुँ यऽ। सुनू अगर एना जे चुगलुल बुलुल में रहबै झगड़ा में हाँ। तऽ बहुत बेइज्जती हम कऽ के रखि देम से कहि देलहुँ हन एकटा बात अहूँ सुनि लिअ हम एना ओना चुगली मना नहि रहै छी अपना केहन छै पुतहु केहन यऽ से तऽ सौंसे दुनिया के लोग जानैया आब छै हमरा पर हम एहन एहन घर के नहि छी हम कोन जे छै से मौगी मुनसा के केकरा तौला कराही में हम दिन की कऽ रात तऽ देलियै लड़ैत रहै छियै सौंसे दुनिया के लोग सुनैया हम किया जायब अहाँके घर अच्छा पर जेबो करै अहाँके छी सास पुतहु भी नहि बनैया तऽ सास के बियाह बैठे नहि छियै बेटी कन बैठल यऽ फेर हमर तऽ सएह सास के बुझै नाम छी। लए नहि सकै छी सही हम बोलै छी असगरे हम सब राज काज तें हाथ लै तें छी। हमरा पुतहु के चढ़बै छियै कि जे हाँ। ओहो अपन घर से निकलि जाय खबरदार हमरा अंगना जइबे कहै छै कि आदमी से एहन बात नहि कहब हमरा तंग भए गेल छी एगो लक्ष्मण 2 लाख रुपया एहन चाचा हौ कहलियै कि जे कनि पैसा जे छै ने ओ कलावती के नहि छै ओ तऽ कतहु बेइज्जती कऽ दै छै आ कनि पाइ कौड़ी छह तऽ हमरा दऽ ने ओकरा दऽ देबै हमर बेइज्जती कऽ दै छै ओ कलावती कलावती जे तोरा बेइज्जती करै छ कोनो नाजायज करै छ ई पैसा लेनहार तऽ हमर माथा खा गेलियै सब काज राज छोड़ि कऽ 5 बेर के सलामी दै लए जाइ छी चाचा, तखन हमरा हमरा 7-7 बेर जाय पड़ैया हमरा आँय? चाचा दगह ने कनि जरूरी छै ओकरा बड्ड लड़लै आइ ओकरा देबे पड़तै अगर अरे छह तऽ तोरा लग पहिनहिये- 5-10 हजार दए ओकरा दए देबै पहिनहिए से तऽ हमरा नहाय खाय के होश नहि यऽ कोन फंदा मे हम ई पड़लहुँ एहिसँ बढ़िआँ जे छै कतहु मर मकान बना दितियै तऽ तकर सूद सबाइ से हमरा फायदा होइतै। अरे 2% 2.5 अबितै, 3 अबितै, लेकिन ई जे रोज रोज जे छै से ई दलाने दलाने खोज हे, कतऽ छै तऽ वएह घाट पर, कतऽ छै तऽ महार पर। ओहिठिना 40,000 ओकर छै ने, तऽ 10,000 कहलियै चाचा से लऽ लेबै, आ 10,000 आओर किनको कहलियै, या एहिना 10-10 कए के लए लेबै ने तऽ ओकर दऽ देबै सुनऽ कलावती। बात, हमरा जे छै तगेदा करैत करैत जे छै से कपार परहक घाम एड़ी पर आबि गेल यऽ। हमरा तू माफी दे, आब हम कर्ज बर्ज नहि लगायब, बुझलहक? थोड़ बहुत जे हेतै से हेतै, आ हम तोरा देबह आ से तू एना नहि दै छहक तऽ हमर तू की देबह? आँय, पहिलका के तऽ देबे नहि केलहक आ हमरा कहै छह जे हमरा देबह? कर्ज नहि लगा कऽ चाचा, बैसल रहै छह। चाचा, ककरो से दिलाइयो दिअ ने। ककरो से दिलाइयो दिअ? हम सोचबो एहि विषय। ओ चिया कहै छै बहाना करै छै, छोड़ि छाड़ि कऽ भागि गेलैया। जा, की भेलै कनिया? प्रणाम प्रणाम। खुश रहू, की हाल चाल, ठीक छी? की खुश रहबै? की भेलै, कथी लए अहाँ खुश रहबै? एहि घरमे ई बुढ़िया जे छै ने हमर नटिनिया, आगि लगेने छै, बज्जर खसेने छै घरमे, बुझलियै? देखियौ, देखै छियै भोरे भोरे उठि कऽ सब काम काज करै छियै, ई जाइ छै टोला टोला पर हमर बुराई करै लए। आँय, सास एतऽ तऽ कतौ कहैया जे देखलियै हमही यऽ? खाना बनाबै छी, हमहूँ सब कुछ करै छी, काकी कहै छथिन। आँय गै माय, तऽ अहाँ एलियै ने तऽ आँखि से देखै छियै ने। हम तऽ देखियौ देखै पूरा छी एकदम से सब्जी अहाँ सब्जी काटि साफ कऽ रखने काटलियै छियै, यऽ, आलू कऽ ओकर दै बाद छियै। आटा सानि कऽ घरमे एकरा रखने पहिले छियै। नहि धोलियै? ई तऽ कचकच भऽ जेतै पूरा। पहिले आलूके धो लेती ने तखन ने एहिमे कऽ देतियै। की करबै, हमर मूड खराब करि देने छै, बुझलियै? लड़ि कऽ झगड़ि कऽ निकलल यऽ। अभी झगड़ा केलियै हन? अभी उएह झगड़ा करलकै। घरमे हम काज करै रहियै ने, की कहै छै, गे मौगिया, फुर्ती नहि छौ देहमे, आब कते फुर्ती लाबबै? सुनू एगो चीज, सासके जे कदर छै से सास करै छै। हमरो सबके सास छथिन, बुझलियै? बाहरके काम सास करती आ अङ्गनाके घरके काज जे हेतै से तऽ अहाँ अपने करबै ने कनिया? से पहिले कहू, खाना अहीँके बनबैके यऽ, खाना अहीं देखियौ बनेबै। तऽ हमही खाना बनबै छियै, फेर दुआरिओ पर करै छियै, फेर घासो लऽ जाइ छियै। आब बतबू तऽ हम असगरे कथी छियै, मशीन छियै? नहि, मशीन नहि आँय? छियै, ओहो अहाँके करथिन, की अहूँ जाके करू, कहलक दुनू यऽ हमर आदमी। बुढ़िया? नहि, हमरा नहि कहलखिन हँ, लेकिन बजै छलखिन, बुझलियै? कथी बजै रहै? जे मने काम धंधा हम अपने करै छी, तऽ ताहि दुआरे कहली हम जे सब्जी तऽ देखै छी अहीँके कटैत। ओ आ इहो भचिया पूरा छै। रानी की कहत, ओ एना आगि लगेने फिरै छै। आब ई बताबू तऽ यही बात पर हम करना धरना देखियौ, छोड़ि आब देबै? अहाँ देखियौ, गारि पढ़ै छियै, रानी कहै छियै, सासके लोक रानी कहै छै, एहिमे कहियौ ने तऽ जे हमरा हुनका किया चलि झगड़ा कऽ मतलब के चलि कि गेलखिन हँ। ई बतबू तऽ आँय, आगि माँ कहबै लगै तऽ की भऽ जायत? आगि लगेने केना फिरै छै? आँय, अहाँके पुतोहु, अगर अहाँके पुतोहु काम काज करैत रहत तऽ अहाँ जाकऽ भरि टोला कहब कि हमर पुतोहु कामे नहि करै छै, तऽ अहाँके पुतोहु अहाँके गारि नहि देत? अरे, हमरा गारि देतै तऽ सब कुछ के सीमा छै, गारि किया देतै ओ हमरा? देखियौ, कहतै देखियौ। ने जे गेल जे छलखिन माँ तऽ किया केना बाजल छलखिन, हम काम नहि करै छियन, से तऽ पहिले कहू। एते बुझा कऽ प्यार से हम कहि देने छियै, तैयो ओ बुढ़िया नहि मानै छै। प्यार से केना नहि? देखियौ, दुनू तरफ से होइ छै कनिया, एके तरफ से नहि होइ छै, बुझलियै ने? अहूँ किछु बदमाशी करैत हेबै आ हुनको बदमाशी किछु हम नहि बकैत हेबै। करै दुनू छियै। दोखे दोख होइ छै, ताली बजै है दुनू हाथे, एके हाथे कनिया नहि बाजै छै, बुझलियै देखियौ, ने? हम बदमाशी नहि करै छियै। अखनी एलियै यऽ तऽ देखै छियै हम काम काज करै छियै, ठीक हँ, छै? से तऽ सुतल हम तऽ नहि देखली छियै। हन। देखियौ, सुतल जे रहबै तऽ सुतले पेट भरत? राजा महाराजा के तऽ पेट भरबे नहि करै छै। हम अहाँ के कोन खेत के आइ मुन्नी छी आबै से कहू लगै छै पहिले, आ बुढ़िया के। बुझलियै? हे देखियौ, बुढ़िया कहै छियै तऽ बुढ़िया कहबै तऽ ओ कहबे करत मौगी एहि मुँहे। अरे हम से कहू पहिले। देखियौ, आँय? बुढ़िया ओहिना गुस्सा से कहै छियै, ओना ओकरा हम बहुते बढ़िया पूजै छियै, दिन राति सेवा पूजै करै छियै, बुझियौ। मालिश करै अच्छा छियै। सुनू, हम बहुते सुनली, बुझलियै? हम दोसर दिन आयब, अहाँ दिमाग के शांत करू, हमरा काम छै। बौआ हमर जा कोचिंग अपन जायत, पुतोह के बुझलियै? देखब, अपन आँय? पुतोह के आगू पीछू करू, पुतोह अहाँके के नीक ना से करबै? मानत। आगू तऽ दौड़त आदमी के करै जाउ, छी, अहाँ जाउ, पुतोह जाउ। लए सोचै छी, से दिन हमरा पुतोह होतै दिन तऽ देखबै जे की करबै नहि करबै। भचिया कहीं के यो पुतहुए के अथी, मतलब कि हमर बुढ़िए के साइड लै छै। जाइ छियै सुतै लए, कम से कम देखा देलियै ने गाम घर के लोकके। तोरा घर में जाइ छी हम खिस्सा कर ले सैडा ही सब बैठ खाउ की सब हमरा घर के। ए कनिया, सुनो सुनो सुनो, की भेलै? रस्तो पेरा भरभराइत रहै छथिन लोक, घर अंगनामे किछो बजै छै, बात की छियै? काका, हिनको घर में बेटा पुतोह छनि और हिनको पत्नी छनि। ई पहिले कहथिन जे कते नीक साउस पुतोह में रहै छनि, और हिनकर पुतोह कते सवेरे उठै छनि, खाना पीना बना कऽ आ हिनको खाना पीना दै छनि, साउसो के दै छै, घर के जे काम काज होइ छै जे बेटी पुतोह के से करै छै। से बात तऽ छै। हमरा घर के जे हमर जे पुतोह छै से साफ के महाराजा के बेटी नहीं पड़ल रहै छै हरदम। जखनी अंगना गेलहुँ तखनी पेट में दर्द, माथा दर्द, देह दर्द, ई कोनो छिच्छा भेलै? दर्द तऽ होइत हेतै तें ने कहैत हेतै। आ बहाना सुनथिन, हँ। आ तकर बाद ओतबे नहि, आ की कहलकै जे ऋतुआ के मम्मी जे लगन से अहाँ किछु किछु बोललियै से उएह हमरा कहलकै तऽ उएह बुझलियै जे ओ मौगी सब जाकऽ हमरा पुतोहके चढ़ा बढ़ा देलकै तें जे छै से एते घरमे भऽ रहल छै हमरा राम, ई तऽ नहि हेबाक अखन चाही ओकरे अंगना जाइ छलियै तऽ भेटलै बा ओहि चौरी दोसरक घरमे दोसरके चढ़ेलासँ कोनो पैसा भेटैत हेतै हो ने होइ छै जर जनानी सब बड़ लुबरा होइ छै सुनथिन पेटमे कोनो बात अगर नहि जे छै ने हाँ। कहूँ ऋतुआ के बाप भेटतनि हाँ, तऽ ओकरा समझा कऽ कहथिन जे रे तऽ अपना पत्नी के समझा ले जे घरे घरे केकरो बेटी पुतोह के किया खराब करै छौ आँय एना आइ ओकरा हमरा हमरे पुतोह के आइ चढ़ा बढ़ा देलकै काल्हि ओकरे पुतोह के के आ छै कहियो ऋतुआ के माय छियै हाँ अच्छा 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 ओ ऋतुआ के कनिया माय ओना ना कहीं नहि बोलै छै अच्छा सुनथिन आ काल्हि के डेट में कहूँ भऽ सकै छै जे हिनको पुतोह के चढ़ा देतनि तऽ जे गंजन हमरा होइ छै से गंजन तऽ हिनको ठीक हेतै छै ठीक छै हम ओकरो कहबै लेकिन हम हिनको अंगना जे छै से एगो दूगो जरो जनानी लए के एबै ने आ हिनको पुतोह बुझेबै ने बुझतै केना ने मनुख छियै तऽ बुझतै बहुत नहि बढ़िआँ। लेकिन एगो जे एगो बात बताउ ई बात फरिया के नहि कहलखिन जे आखिर दर्द तर तऽ किछु कनिया के कष्ट हेतै कोनो तऽ- बेमारी नहि छै कोनो बेमारी हिनका हाथ जोड़ कऽ कहै छै अयथिन हमरा अंगना भगवान तऽ आ कनी जनानी समझेथिन के तऽ सब दिनक ई प्रवृत्ति छियै खाना बनेनाइ तऽ जनानी के जे छै से तऽ जब किछु जन्मे नहि छियै कक्का सुनथिन किछु नहि करै छै हमर मौगी बड़ ढंग धेने छै हम हिनके कहै छियै हिनका नहि हेतनि तऽ कनी चाचिए के भेज देथिन हमरा अंगना अच्छा ठीक ठीक छै ठीक छै पुआर हम बादमे बान्हबै पहिले हम हिसाब लए कऽ रहबै कथी छै हमरा बारेमे बाजतै हँ हम एहन ओहन नहि छियै लोग बात साउसके बात पुतोह करबै पुतोहके बात कोना चाहिए अङ्गनामे छै कि नहि कनिया ये कोइ नहि छै आइए कोना छियै कथी भेल एतऽ आउ तऽ पहिले हाँ नहि कहू एकटा बात कहू हम अहाँके बारेमे की बाजलहुँ अहाँके हम की सिखेलहुँ से कहू अहाँ तऽ कुछो नहि सिखेलियै रह अहाँके साउस हमरा से जाके लड़ै केलैया एकटा पत्ता पर के पैत हमरा नहि राखलकैया सुनू ना नेपाल वाली भौजी पता यऽ ओकरा कोनो काम धंधा नहि मिलै छै हमरा से झगड़ा करै लए मन नहि भरै छै तब जाइ छै गामे गामे अहाँ भात जब पचबै हमर लए। नाम नहि लेलियै तब अनेरे हमरा एतऽ आबैत रहियै पुआर बान्है लए बैठना हमरा एक सए गैर पड़ल लाज नहि होइ छौ गै शरम नहि होइ छौ नहि कहू तऽ हम की सिखेलहुँ अहाँके कोनो बात नहि सिखेलहुँ कुछो नहि सिखेलियै ओ झूठौओ बाजैया सोचै छै की जे झगड़ा करै लए जेतै हमरा हम नीक बनै लए चाहै छी बाप हमर रे बुढ़िया बाप। आगि लगबैया आइ तक हमरा कोई कहलकै जे एकर बात ओकरा ओकर बात ओकरा करै छै कहि कऽ सुनलियै ये कतौ नहि। अपना राजकाज से हमरा फुर्सते नहि होइया अपन राजकाज हमरा से तऽ अहाँ हमरा से लड़ै लए चलि एलियै ओ नटिनिया के बात पर लड़ै लए हम नहि एलहुँ हम एहि दुआरे एलहुँ कहै लए जे सहीमे हम कुछो कहना छी अहाँके जे अहाँ अपना साउसके कहलियै ये नहि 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 एना सुनू ने ओकरा झट्टा पकड़ि कऽ एगो हड्डी तोड़ि दियौ वएह बाकी रहि गेलै हाँ। हमरा लाज शरम उकटि देलै ये हमरा कोनो चीज आइ आइ तक नहि हमर साउसो नहि एहन बात कहना हैत हमरा तऽ ओ बुढ़िया एना हम छै, छोड़ब नहि, हम दलिद्री से छै। कहि देलहुँ। ओकरा हड्डी गुड्डी तोड़ि देब आ ओकर बाद ओकर मन शांत भए जेतै तऽ ई टोला टोला बखैने बाप रे बिसरि बाप, ओहिठाम जेतै दुइटा लोगो देखलकै कहू तऽ की कहतै हमरा नहि हम कुछो नहि कहलहुँ अहाँके हम बारेमे जाइ छी आइ दिन से हमरा हमर बारे में नहि कहब किछो एहन पुतोहु नहि अरे राम, देखलियै अरे। जे नीको बात अरे की भेलै किया भन भनाइ छथिन अरे किया भनभनाइ छियै से पहिले कहौत भनभनाइ छियै एहि दुआरे जे ई झुलनी नहि छनि हाँ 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 आँय? हाँ हाँ ओकर पुतोहु जे मिरचैया वाली छै हाँ। से कते दिनसँ समाद भेजै छलै जे आउ आउ हमरा तऽ अपना घरसँ फुर्सत नहि हैत तऽ हम कतऽ जेबै से पहिले इएह कहत कक्का आँय आ तखन देखथुन जे गेलियै हन हाँ तऽ सास कहै छै जे हमर पुतोहु एकटा काम नहि करैए बुझलखिन आ अखन जे काज करै छै हँ देखलियै हन मने ओकर पुतोहु सब्जी काटै छलै आलू काटि कऽ कटै छलै आ कोबी सब काटि कऽ रखने छलै हँ। बुझलखिन कनि जल्दीमे कहथुन हँ आँय एगो चीज कहत जे की कहै छै जखन काज करै है पुतोहु तऽ ओहो किया कहै छै जे हमरा तऽ जे उचित लागतै सएह ने कहबै छैहे। तऽ हम कहलियै हन जे देखियौ किछु अहूँके गलती है किछु हुनको गलती छै एहिना कहै ताहि छै। लऽ कऽ ओ कनिया जे छै से गारि पढ़ै छलै हँ। आ से जे की कहै छै कहलियै हन जाहि मुँहे जे अहाँ राड़ी राड़ी करै छियै सही मुँहे जे अहाँ कहबै हमर माँ ई बात हमरा अच्छा कहलथि सुनो ई बात बुझेलै ने जो कनिया बदमाश छै के आँय हराइ छै कनिया बदमाश छै से बुझेलै एगो चीज कनिया तऽ जे छै से तऽ छेबे करे हाँ, हाँ। लेकिन बुढ़ियो तऽ कम नहि होतै से वएह कहत चीज पहिले ओ बुढ़िया हमरा भेटल काल्हि तऽ हाँ। हमरा तऽ ई भेल जे भाई साउस पुतोह के छियै तऽ साउसो किछु गलती हेतै हाँ तऽ हम बुढ़ियो की बात कहलियै जे अहूँ कनि संयम से जे छै से रहू ई बात के हेतै अहाँके घरोमे जे छै से एकर फैसला हेतै लेकिन एगो बात जरूर छै बुढ़िया से बेसी जे छै से बदमाश पुतोह छै ओकर अहूँ कहै छियै जे अहूँके फटकारि लेलक फलाँ चीज कहलक हमरा तऽ आँय? दुनिया के बात करेगा तऽ अपना के जाके कहियोगा दुनिया कहियोगा अपने घर में पंचायती करूगा पूजा करूगा जा तऽ पूजा नहि लोग लोग करते तऽ लोग की करते मार करते तहन तऽ एगो बात भेलै से पहिले कहत ने ने जे मानलहुँ जे कने ओ ओकरामे गलती छै लेकिन किछु गलती तऽ बादमे भऽ जाइ छै एकर साउसके सभटा गलती नहि दऽ सकै छियै तऽ पुतोहु छै बहुत मतलब अथी बदमाश आब एगो काज करै जाए जाओ एहिपर बुझलियै एहिमे कए गो आदमी फसानो पैस फँसि गेलै हेँ बुझलियै ने जे एगो कहै छलै जे ऋतुआके जे छै घरवाली आ कहू ओ बढ़िआँ परिवारके लोक छै सिखेने फिरैए कतऽ कोन जाल छै माल छै से एगो काज करू अहूँ जे छै से दू चारि गो जनानीके अथी करू बुझलियै आ कोनो सूत्रसँ जे छै से एकरा घरक जे छै एकरा बापके भायके बजा कऽ एकरा घरके अथी कऽ दियौ एहिसँ जे छै दोसरो बिगड़तै दोसरो इएह सिखतै से बुझलियै तऽ सुनत आ सब ने, दिन ककरा करथिन एते तऽ फुर्सत इएह सब ने, से कहत ककरा एते पहिले। फुर्सत छै जे दोसरक झगड़ा के सब दिन काज राज छोड़ि के फरिएने तऽ फिरतै वएह ने हँ। से पहिले कहत ने हमरा सबके ओते फुर्सत नहि है जे दोसर झगड़ा आ के अथी दोसर के करबै। बेइज्जती करतै सेहो चलै वाला बुझलखिन? गप पूरा गांव आइ तऽ ऋतुए के माय के कहलकै हन आ काल्हि के डेट में केकरा केकरा कहतै आ तऽ एकरा हम सब पुरखा से भेंट कऽ दै छियै भाई डाही के सबटा काम हम कऽ लै छी आ तकर बाद ई घर से निकलैया भरि भरि थारी खा लैया आ तब मजगर भेल बोलैया दादी डाइन रोकी जकाँ फगरै छियै कतऽ कतऽ हमर झगड़ा लगेने फिरै छियै आँय गे हम कनिया कतऽ या झगड़ा कहिके, लगेने कनिया बुलै या छियै? कहिके। हाँ? तोरा एको रत्ती लाज लिहाज होइ छौ गे भाई कटनी भैया डाही अहाँके लाज शरम होइया तऽ ओहि मौगी के तू जाके कहियो मौगी कहै छै कोन हमरा मौगी के ऋतुआ मौगी के माय अहाँके कहलकै थूक हमरा। दऽ के गेल यऽ मौगी के कहलियै तऽ कहलहुँ हम बुझलियै ओ, अगे ऋतुआ के माय तऽ कहलकै जे हमरा कहबे ने केलकै तू केना के जे छै से तू के के कर झगड़ नहि लगौलिया कहलकै गे यऽ गे सब आँय, झगड़ी केकरा तैने केकरा कहै छियै ओना ओ कलावती के सब कुछ कहलियै उल्टा सीधा हमरा बारे में ओ हमरा कहि के एक ढेर गेलै यऽ कालावती से के किया? हाँ देखो ए, ओ भाई, जानवर में डाही के हम छिचबेल घुरै छै, करैत घुरै छै। तोड़ तोड़ के घुरै कथी तोड़ तोड़ के जानवर रखबै? के डाही सार पारा नहीं तोड़ सार पारा तोड़ के अहाँ कने तोड़ के नहीं सब जे गाम टोला में मोहल्ला में तऽ करब तोड़ वाला नहीं गे भाई डाही आइ हम छोड़बो नहीं तोरा हम कहि के अहाँके छोड़बै हम छोड़बो नहीं अहाँके छोड़ाही तै आँय? भरि गाम के हल्ला बाप करने खाओ की तोरा बाप के खेबो तोरा भाई के खेबो आइ हम बिल्कुल बिना मरब आँय? छोड़े वाला छोड़े वाला छौ गे कथी छियै घर में ए, ए, कनी रुको। बाप रे, जा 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 बड़ बिखाय छथिन बाप रे बाप हमरा कथी के बाप रे छै रे बाप कथी हॉस्पिटल आँय? ओकर बड मन बढ़ गेलै भरि गाम के हमर शिकायत एकरा तऽ महींसो आ बरद नहि लड़ै छै तोरा तोड़ि देबौ बाप रे बाप हम छोड़ देबौ करै छियै हे भगवान शांत कथी रहबो टांग तोड़ लिया है टांग तोड़ लिया है हे, झगड़ा के मतलब होइ छै कटम कटा कए लेतै गर्दन लोक काटि देतै एक दोसर के। हे, कोनो झगड़ा छै हे, छोड़ाबऽ हौ। अरे, बाप रे बाप थोड़ा बोल दो हे, रे बाप ताबत ई दुनू में एगो मरतै नहि ताबत छोड़तै नहि एहन एहन तमसाह लोग देखलियै हन। गाछ गली रानी आय भाई डाई गाछ गली सोम से बृहस्पति एको रत्ती जे छै से कम नहि छै मुंगी गाँव घिना गेलनि हिनका एहिठाम तऽ विवाह होता नहि हेतै ककरो क्यो करो कुकुर नहि है हे बाप रे बाप हे कान हाथ टूट जेतै तोरा तोड़ देबो छोड़ हे हे तोरी तोरी अरे हूँ दाम लागल छै टूटियो जेतै बाप रे बाप एते लड़ै एहो एना मे जे भाला फोसा रहै तऽ सीधे लए कऽ भोंकि देतै हम मार के भागि देलियै बैठ गेलौ जखन हमरा घर के काम काज एकटा नहि करै छै भानस कर कर रखै छै भरि भरि थारी में खा लै छै आ भरि दिना सुति रहै छै हरदम कहतै माथा दर्द पेट में दर्द कहू एना नहि करै छै बेटी पुतहु अच्छा अच्छा ठीक छै अस्थिर हो से जे होइ छै हम तऽ सुतल रहियै शांति से बुझा दियौ ना अरे अहाँ मुँह बंद करबै तखन ने कहबै बकरी के समझाबू ने अच्छा एगो तऽ शांत होइयो सब बाप के हम फोन करै छियौ एक आदमी कनि आ चुप बोलबै रहतौ। छियौ अपना बेटो के तकर बाद हम बेटा के बोलबै करै छौ कतऽ घर में कहलहुँ कि आ हिनका सबके हाथ जोड़ै छियनि जाथिन ठीक अंगना छै जाइ छियै बैसै छी, ए, बातचीत से करो अरे खून खर्चा सुनू नहि करो पहिले, ई लड़म लड़ा के हाँ? करै छथिन।